जितियामे जे चिल्हो होशियारोके कथा कहै छै, ई कथा हम कहि रहल छी। तऽ एगो रहथिन चिल्हो, एगो रहै सियारो। चन्दनके गाछ रहै आ नदीके किनार पर से ऊपरका खलमे रहथिन से चिल्हो, निचका खलमे रहथिन सियारो। सप्तमीके दिन रहै, अष्टमीके जितिया होइ छै तऽ सप्तमीके नहा खा रहै। ओहि दिन गाँवके लोकसभ गेलखिन से तेल आ अथी खरी चढ़ाबै लए नदीके किनारमे। तऽ चिल्हो सियार, चिल्हो जे रहथिन से सियारो से कहलखिन, हे सियारो, तऽ की देखै छियै लोकसभ तेल खरी चढ़बै छै, तऽ चढ़ाबऽ दियौ ने। तऽ नहि नहि, चलू ने पूछऽ। ओ गेलखिन पूछऽ, ओसभ बतेलखिन सब बात जे एना एना छै जितिया, हमसभ जितिया करब बाल बच्चा लए। सिया चिल्हो कहलखिन, हे सियारो, करब? तऽ हँ, करू ने। सियारो सबसँ आगे आगे कहलखिन, हँ, हम तऽ करब। ओहो सब हुनके सबसँ तेल खरी मांगि कऽ आ तेल खरी चढ़ेलथि आ अष्टमीके से जितिया राखि लेलथि दुनू आदमी। तऽ कहलकै, आरो की करऽ पड़ै छै? तऽ घर जेबै तऽ चूड़ा दही चढ़ेबै, भोरमे पान खीरा चढ़ेबै, भोरमे औंठन करबै आ तहन काल्हि अष्टमीके से दुनू साँझ सहि कऽ आ नौमीके पारण करबै। तऽ ओहो सब हुनके सबसँ मांगि लेलखिन आ चूड़ा दही आ खोधरिमे आनि कऽ बिछ बिछ कऽ लेलखिन, नदीके किनारसँ खा लेलखिन आ अष्टमीके दिन से सहि गेलखिन। सहि गेलखिन तऽ चिल्हो जे रहथिन से दुनू साँझ सहि गेलखिन आ सियारोके से नहि सहल गेलनि। तऽ ओ श्मशान रहै नदीके किनारमे, तेलिया मसन्तके कोइ रहै, मरि गेल ओतऽसँ। ओ सब दाह संस्कार कऽ कऽ चलि गेल। ई की केलथि? तऽ ओहिमे सँ लऽ कऽ आ खोधरमे जे भूखे नहि रहल गेलनि, खोधरमे धऽ कऽ अपन खाथि। ऊपरसँ चील कहलखिन, ए सियारो, तऽ की अहाँके मुँहमा बड़ भारी? तऽ ए मुँहमा कथी भारी, से देह कुटुर कुटुर करैए, सहल छी। कहलखिन कि से ठीक छै, तऽ सहल छी। अगला दिन से फेर नदी किनारमे ओ सब अच्छा तकुरी चढ़ेलखिन आ नहा तहा कऽ सब जाइ गेलखिन। इहो गेलखिन तऽ अथी नदी नदीमे नहेलखिन, अच्छा तकुरी जे छिटने रहै, अच्छा तकुरी खा कऽ आ दुनू सियारो खेलथि, चिड़हो खेलथि, आबि कऽ अपन अपन खोधरमे चलि गेल, किछु चलि एलथि। किछु दिन बीतल तऽ चिल्हो कहलखिन कि हे सियारो, तऽ की बहुत दिन भऽ गेल, आब हमसभ बूढ़ भऽ गेलहुँ, चलू अग्नि झप लेब आ एहि जन्मके बात ओहि जन्ममे याद रहत। कहलखिन, ठीक छै। दुनू आदमी गेलथि, अग्नि झप लेलथि तऽ चिल्होके किछु नहि भेलनि, अपन आ जितिया केने रहथिन, आ सियारोके से नंगरी जरि गेलै। ताहि लऽ कऽ सियारके नंगरी जरल छै। दुनूके से अगिला जन्ममे से ब्राह्मणके घरमे से जन्म भेलै, दुनू बहिन भऽ गेलखिन। दुनू बहिन भऽ गेलखिन तऽ चिल्हो जे जितिया केने रहथिन, ओहि पुण्य प्रतापसँ 7 गो बेटा भेलनि आ सियारोके होइन, लेकिन हुनकर बाल बच्चा मरि जानि। तऽ सियार चिल्हो कहलखिन, सियारो कहलखिन जे हमर बाल बच्चा मरि जाइए, एकर बाल बच्चा जी जीव जीवैत छै, से नहि हमर बहिन डाइन तऽ नहि जे हमरा बाल बच्चाके मारि दैए। मोनमे शक भऽ गेलनि। कहलखिन, तऽ एकरो बच्चाके नहि मरै छै तऽ हमही मारि देबै। सभके निमन्त्रण देलखिन, घरमे बजेलखिन आ घरमे खाइ लए जे हँ, तोहर बाल बच्चा अइ हमरे घरमे सातो बेटा खेतो, भेज दिअही। ओ अपन ओ तऽ हुनका तऽ किछु मालूमे नहि रहनि, ओ अपन बेटा सबके भेज देलखिन। मौसी रहथिन ओतऽ। खाना पीनाके बदलामे की केलखिन? सात घोड़ापर हुनकर सातो बेटा अयलनि। की केलखिन? मूड़ीके सातो बेटाके काटि कऽ आ चङ्गेरामे से झाँपि कऽ आ हुनका पुतहुके भेज देलखिन खबासनी दिया। चिलो कहलखिन, धऽ दही ने घरमे। अपन ओहिना धऽ घरमे धयल रहै। उम्हरसँ विध विधाता जाइत रहै। विध कहलखिन, विधाता कहलखिन विधसँ, ए विध, तऽ देखै छी तऽ हमरा नहि कहू, हम तिलिया चलित्तरमे नहि पड़ब। तऽ नहि, से अहाँके पड़ऽ पड़त, एकर कोनो दोष नहि छै। तऽ कहलखिन, ठीक छै, हम बिलाइ बनि जाइ छी, सब मूड़ीके आनि दै छी, अहाँ जोड़ि दियौ। बिलाइ बनि गेलखिन विधाता आ विध सब मूड़ीके जोड़ि कऽ कनगुरिया अङ्गुरी छीट कऽ आ छीट देलखिन राम रामके। सातो बेटा फेर घोड़ापर चढ़ि कऽ एलखिन तऽ मायके सब हाल कहलखिन। एम्हर सियारो कहलखिन जे हम तऽ मारियो देलियै, तैयो ओकर बेटा मरि गेलै, तऽ एकर मतलब हम तऽ मारियो देलियै, तैयो एकर बेटा जीव गेलै, तहन ई तऽ असली डाइन अइ। से नहि, पर पंचायती बैसायब। पर पंचायती बैसेलखिन, दुनू बहिन एलखिन। कहलखिन सियारो जे एहन एहनके बात अइ, एकर बच्चा जीबै छै, हमर मरि जाइ, हमरा बच्चाके ई मारि दैए, एकर बच्चाके हम मारियो देलियै, सेहो सकारि लेलखिन, तैयो एकर बच्चा से जीव गेलैए। तऽ तहन सिया चिल्हो कहलखिन जे अगिला जन्ममे हम रही सिया चिल्हो, ई रहए सियारो, चन्दनके गाछमे ऊपर नीचा खोधनमे दुनू रहैत रही। हम जितिया केलहुँ, ताहि पुण्य प्रतापेसँ हमरा बच्चा जीबैए आ ई की केलक? जितिया कऽ कऽ आ तेलिया मसान्तके माँस खा लेलक, तैँ लऽ कऽ एकर बच्चा मरि जाइ छै। से दुनूके अहाँ दाँत खोदि कऽ देखू। दुनूके जहन दाँत खोदायल तऽ चिल्होके दाँतसँ अक्षत अकुरी निकललनि आ सियारोके दाँतसँ से तिलिया मसान्तके माँस झड़ि झड़ि कऽ खसलनि। जितिया भग्न केलखिन। तैँ लऽ कऽ नहि सही हुए तऽ नहि करी आ सही हुए तऽ करी जितिया। तहन जा कऽ से फेर गाँवके लोकसभ कहलकै नहि, से अहीँके गलती अइ, एहिमे हिनकर कोनो गलती नहि छै। तऽ से तैँ लऽ कऽ से अथी जितियाके पुण्य प्रतापसँ से चिल्होके सब बच्चा जिन्दा छै, अहाँ भग्न केने छी, तैँ लऽ कऽ अहाँके बच्चा मरि जाइए। तऽ जेहन चिल्होके भेलै तेहन सबके होशियारोके भेलै तेहन केकरो नहि। चिल्होके भेलै तेहन सबके होशियारोके भेलै तेहन केकरो नहि। कथामे गलती होयल हैत तऽ माफ।